अरे माघ महीना सरस्वती पूजा, फागुन महीना होली रे। माघ महीना सरस्वती पूजा, फागुन महीना होली रे। कनिया खातिर जजमान से मंगबै लहंगा रे चोली रे। कनिया खातिर जजमान से मंगबै लहंगा रे चोली रे। आइ सरस्वती पूजा छै का आ ततेक जजमान ने हमरा फोन करे है जे हमरा में आउ, हमरा में आउ, जे बुझियौ केकरा केकरा हम पूजा करबियै। अखनी जहाँ जा रहलियै हन तहाँ 1100 रुपया गछने है जजमान, ओतहि जा रहलियै हिनका आ पूजा पड़ै छै करा दिए ले। आ यदि ओतहि जे कुछो कहतै तऽ हम जे है सीधे हंगामा कऽ देबै, ओतऽ पर हंगामा कऽ देबै का। कहने रहियो हम कि सरस्वती पूजा दुआरे पंडित जी के एक महीना पहले कह दही, आ से तू नहीं कहली बुझी त काल गेलिए कहे ला, कहां मिललो पंडित जी? अब के कर दो पूजा सरस्वती पूजा? हां मैं तैयो देखी ना गूगल में त माइल पंडित जी छप छै ना। अरे सब बिजी छथिन, नहीं सरस्वती पूजा ने छै रे। आय पूजा कोनो एक जगह होय छै, 10 जगह होय छै, 10 जगह पंडित जी जाय छथिन। जब पंडित जी नहीं लाते त पूजा के कल हेते? वएह त हम सोचै छी कोना के पूजा होतै, कोना के। मैं गे हाँ। भैया के पंडित जी पंडित जी। यो पंडित जी के छी? गोल लगै छी। आ, खोसी रह, खोसी रह। पंडित जी, पंडित जी। ओहो, हो, हो, हो। अरे की बात? गोर लागै छियै। आ, गोर लागू लेकिन दूरे से लागू, की बात कहू? पंडित जी अहाँ तऽ जानते छियै कि आइ सरस्वती पूजा छै। हाँ। हमर बेटा सरस्वती पूजा कर रहल छै, ठानने छियै हम सब। ओहिमे हम की करू? ओहिमे की करू हम? ई चल के पूजा करा दौ। पूजा हम? हाँ, हाँ, पगला पंडित जी। गेलहुँ अहाँ सब, पगला गेलहुँ अहाँ। अरे तो हैं? आइ सरस्वती पूजा के दू दिन दू महीना पहले हम जजमान सब जे हमरा सटा में गछने है का, ओतऽ जाके पूजा करबै कि अहाँ लग जाओ आज के दिन में? हैं? देखियौ पंडित जी, है 5 मिनट लागत अहाँके, 5 मिनट में पूजा देबा चलि आयब। हमरा फुर्सत नहीं है, फुर्सत नहीं मजा। यो, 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 पंडित जी, यो, पंडित जी, पंडित, पंडित। अरे दान दक्षिणा देब अहाँके, दान दक्षिणा दान देब। दक्षिणा में कोनो कमी नहीं कोनो पड़त। कमी नहीं। अहाँके हम 551 देब। 551? हाँ। कपा जाके देवाल में पटकू। से किया? खूनो बहत यहाँ के पूजा नहीं करबे। से पाँच किया? सौ रुपया में अबे पूजा अरे, करबा पंडित देला। जी, पंडित जी, पंडित जी, पंडित जी, यौ। से किया, से किया, देखो, से हमरा किया? समय नहीं लिया, अहाँ सब समय इन्वेस्ट नहीं करू। पंडित हमरा जी, अगला के जवाब दिए। पंडित जी, हे, पूजा करने तो करवा दे, सरस्वती पूजा छै, अगर अहाँ नहीं मंत्र पढ़ू तऽ केना के शुद्ध होतै पूजा? अच्छा ठीक है, कते खर्चा करबै? कते खर्चा? पंडित के दक्षिणा कते देबै? 500 तऽ कहली तऽ। 500 अच्छा, पूजा पाठ हो। हाँ, चलू 500 नहीं। अ, क- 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 1000 कहि ने, 1000, 1000। अरे एको हजार में नहीं है। हम जहाँ जा रहे हैं पूजा कराबे ले वहाँ 1100 रुपया गोछल है। अच्छा, तऽ 1100 हम दऽ देब। नहीं। आँय? 11 दूना 2200 रुपया देबै तब अहाँके पूजा करा सकै छी। 2200, 2200, 2200। हाँ, 2200। बाईस, बाईस। बाप रे, बहुते कैला हाल छै। बुझलिए हम 2200 पूजा करबे के है। हाँ। हाँ, तऽ पाइ देबै तऽ हम कऽ देब। पूजा के 2200, 2200, 2200 लेबै बात पंडित जी। किया लोलिया रहल हम? सब सब बाजू ना। गे, आइ के दिन में कतौ पंडित जी नहीं मिलतो। कऽ देब। आइ सरस्वती पूजा छै, जो पंडित जी बुक है कने। सोचैत रहू अहाँ सब, सोचैत रहू। पंडित जी, पंडित जी, पंडित जी, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। अहाँ अहाँ देलू सरकार, अहाँके 2200 देलू। तैयार छियै? हाँ, तैयार छियै। तऽ ठीक है, ठीक है, चलू। 2200। हाँ, चल, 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 जल्दी चल, चल, चल। चलू, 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 जल्दी चलू, पूजा करा दिया। आब भेलै ना, 1100 रुपया वाला कैंसिल कऽ दै छियै का, आ ये 2200 वाला जजमान के पूजा करा दै छियै। रे बाप। आइए तऽ कमाए के सीजन है, सरस्वती पूजा है ना। सिर्फ पूजा के 2200 रुपया और खर्चा बाकी छै। चल, चल, में आब की भऽ गेलै? 2200 रुपया खर्च होइत। अरे चुप ना तू। जा, पंडित जी कतऽ लग गेलै? यो पंडित जी, पंडित जी। यो चलू ना, यो चलू जल्दी। जल्दी। जल्दी अहाँ चलू। सब हटि के रहू ना, फोन आबि गेलै। अरे फोन आबि गेलै, ओतै रहू, ओतै रहू। पंडित जी। हेलो। हेलो। जलंधर बाबू। हाँ, जलंधर जी बजै छी। अरे हटि के रहू ना, यहाँ से हटि के रहू ना। हाँ, की कहलहुँ, कहू यौ। कहलहुँ पंडित जी। कतऽ से बजै छी? टिन्ही टोला पर सँ। हाँ, की बात? हे पंडित जी, हे कहलहुँ पूजा करा दियौ ने, सरस्वती पूजा। देखियौ, पूजा कराबे के तऽ आइ दिन छै का, लेकिन हम दोसरा जगह गछने छी। हे पंडित जी, अखनी फुर्सत में नहीं छी हम। हे सारा तैयारी छै, बाजा बुजा सब किछु लगल छै, सब किछु मूर्ति तुर्ति आनल छै, कनि अहाँ पंडित जी बेतरे खाली काज रुकल छै। या तऽ हम की करू? आँय, अब जकरा गछने छै हम छोड़ि दियै? अरे हमर पंडित जी जे छलै ने, बुझलियै? हाँ, हाँ। ओकरा हुनकर धिया पुता के, मतलब कनिया के धिया पुता भेलै हन। हाँ, हाँ। तऽ ओ हॉस्पिटल में छथिन। तऽ हम नहि कुछो कऽ सकै छी, हमरा जे है बहुत समय के अभाव यऽ। हे पंडित जी, 1100 देव जे छै से करा दिअ ने। देखो, ऐ उधर रहू अहाँ, उधर रहू अहाँ सब। 1100 रुपैआ नहि, यदि 5100 रुपैआ देबै तऽ बात करू। तब हम तैयार हैब। 3100, 3100। नहि यौ, होबे नहि करत, आइके दिनमे बुकिंग छियै ने। बहुते पाइ दऽ देलहुँ, बहुते, 3500। देखू, 5100 रुपैआसँ हम कम नहि लेब। चारि लऽ, चारि। बात बुझू ने बाबू, हम की कहै छी अहाँके, 5100 रुपैआ दियौ अखने, हम अहाँके डन कऽ दै छी आ तुरंत अहाँ जे है ए टी एम पर भेजियौ मोबाइलमे आ तुरंत अहाँके पूजा भऽ जायत। चलू, 5100 हम भेज रहल छी, मोबाइल पर चेक करू। ठीक, भेजू। पंडित जी, की चलियौ करै ने छी यौ। मोबाइल में टावर नहि धरै छै की? ओह, हटि के रहू ने, अहाँ सब हटि के रहू ने। केकला छै बात बात करै? है, केकरा से बतिया रहल छै? पूजा में देर होइ छै। आ गेलै 5100 रुपैआ, आबि गेलै। जल्दी चलू ने, पूजा में देर होइ छै। केकला छै बात कऽ लै छलियै? अरे बात ई छै कि हमरा घर से फोन आबि गेलै का, बुझलियै? भैंसी हमर बिया गेलै, बुझलहुँ? आ भैंसी जे बिया गेलै तऽ ओकरा जर खसबे नहि अबै है का, हमर बहू से होतै नहि, ताहि दुआरे हमरा जाय पड़तै, जर खसा कऽ हम अबै छी। यौ, अहाँ अरे। भैंसी के जल खचबै लए जेबै? हमरा जल्दी चल पूजा कला दिया, तकर बाद अहाँ भैंसी में हाँ, लागल। पहिले ई तऽ पूजा। इमरजेंसी, हम छोड़ि दियै? अरे पहिले पूजा करू, तकर बाद जर खसबाब। चल, पहिले पूजा। देखियौ, पूजा भैंसी जाइ के छै। जर नहि खसतै तऽ पेट फूलि जेतै का, आ पेट फूललाके बाद भैंसी फड़ि जेतै आ मरि जेतै का। पूजा छोड़ के यहाँ भैंसी के जर खसबो जेबै? हाँ हाँ, इमरजेंसी है तऽ की करबै का, अरे जाय पड़तै पूजा ने। करवा दियौ ने पंडित जी। देखू, अहाँ सब एतऽ बैसू आ हम जर खसा कऽ अबै छी, तकर बाद अहाँ सब जे है चलू। कतऽ बैसियै? हाँ, एतै बैसू। अरे पंडित जी, कते देर में एबै, नहि एबै के देख रहे, पहिले पूजा भऽ जेतै। अरे जेबै आ जर खसा कऽ चलि एबै, अहाँ सब अच्छा। बैसू ने, हम अबै छी ने। हे भगवान। अबै छी हम। बाप रे बाप, 5100 रुपैआ, इएह भेलै बुद्धि वाला काम। हैं, 1100 रुपैआ वाला इंतजार करैत होतै आ 2200 वाला के बैठा देलियै हन आ 5000 जे देतै तकर लग जा रहलियै हन। अगर रास्ता में कोई 10,000 रुपया दिए तैयार भऽ जेतै तऽ 5000 वाला के छोड़ि देबै हँ आ 10,000 वाला के पकड़ि लेबै, कियाकि पैसा के खातिर हम जे है केकरो छोड़ि सकै छै का। पैसे खातिर तऽ अपना बाप के छोड़ि देलियै आ बौलक के अकेले रहै छियै का। हैं, पाइ है ना दुनिया में सब कुछ है का, पाइ है ना। विद्या के देवी सरस्वती माता, हम पर दया देखाओ माँ। विद्या के देवी यहाँ गछता। सरस्वती माता, हम पर दया देखाओ माँ। पढ़ लिख के विद्वान बने, कुछ ऐसा भाव देखाओ माँ। पढ़ लिख के विद्वान बने, कुछ ऐसा भाव देखाओ माँ। जय हे गंगा जल सरस्वती लिया। माता, हमरा साई के बेटा के माँ सारा सरस्वती, सामान दिहा। माँ हमर बाल बच्चा के सरस्वती, पढ़ाई में विद्या मोन के लगे, देवी, ज्ञान दिहा, पढ़ लिख के हमरा अच्छा जे है बने। विद्या दिया। केहन पंडित जी ये आ से नहि कहै, हम इंतजार में बैसल छी आ से नहि आयल हन। ओकरा 2 महीना पहिले हम कहने छलहुँ, से अभी तक नहि आयल हन। आ मिलत तऽ की नहि कहबै अरे हम। छोरा, उठ न रे। कनिया ये, के? पंडित जी के देखलियै? पंडित जी? हाँ। कोन पंडित जी? ढोरबा पंडित जी। ढोरबा पंडित जी, हाँ। ओकरा हम 2 महीना पहिले कहने छलियै। 2 महीना पहिले पूजा, सरस्वती पूजा द? हाँ। अच्छा, 2 महीना पहिले कसने छलै? हमरा गछि लेलकै 1100 में। हाँ। आ से नहि गेल हन अखन तक। 1100 में? हाँ। के में, के में वेह पंडित जी तऽ हमरो गछल के 2200 में। अहाँके 2200 में? हाँ, आ गछ के हमरा तऽ बैसा देलखिन आ अपने चल गेलखिन, कहलखिन कि अतऽ बैसू, हम भैंसी के जर खसौने अबै छी। देखक देखक, अखन भैंस ओकरा सुझाइ छै? हैं, पूजा के दिन में लोग सब इंतजार करे छै आ तब ई भैंस के जर खसबे के लागल। दैया, के दैया, तब तक हमर बेटा एक नींद सुति कऽ उठो गेल। चलू ने कनिया, देखै छी आगे। नहि एलखिन आँय? ई एक नंबर के पंडित जी ये चौंसठ। की भेल ये? बड़ी देर से देखै छी दुनू माय बेटा के तब बैठल। बात ई छै ना कि ढोरबा पंडित जी हमरा कतऽ बैसा के गेलखिन हँ कि अहाँ सब एतऽ बैसू तक हम भैंसी के जर खसा के अबै छी ने, तकर बाद जाय पूजा करब, सरस्वती पूजा करा रहल छी ना। न, न, एक नंबर के धरती के बोझ छी, हटिया पेटिया पर चल जाओ आ मूस के दबाई 5 रुपया के बेटे खा के दुनू माय बेटा चल जाओ टिंगा बेटा फुलबरिया। है, अहाँके कहके मतलब कथी, हम मर जाओ? हैं, कैला या? अरे पंडित जी बाहर चतुर आ चालाक छै, अहाँ सबके पता नहीं है, बुद्धू बना देलक अहाँ सबके। अहाँके कहके मतलब? हमर कहे के मतलब ई है तो जलंधर बाबू नहीं छै? हाँ। ओकर बेटा जे बनुक बा, ओकरा यहाँ पूजा करवा रहल है। पूजा करवा हेलो भाई, यानी कि टीवी चला है। हाँ, अहाँके कते में गछने छल? माय के, हमरा 2200 में। बुझियो, 5000 लोग ओकरा से पूजा करवा रहल है। हमरा गछने छलै 1100 में, 2 महीना पहिले हम। जतऽ 5000 मिलते 1100 के वैल्यू देता, 2200 के वैल्यू देता। रे बेटा, बुझलही बात? उ 1100 देलखिन तऽ घर पे इंतजार करै छलखिन। आ अपना सब 2200 देली तऽ रास्ता ने बैठा देलखिन इंतजार करै ले, आ जे देलकै 5000 तेकरा ओतऽ चलि गेलखिन पूजा करबाबै ले। अलो टोली के महा चतुर निकलोगे ई तो। बड़ा चतुरी पंडित जी एक निकाललखिन। नंबर के चलकबाज है कन। अरे ओहन चलक बार पंडित जी तऽ कतौ नहि देखलियन हम दिल्ली सब। टोला अपना। हाँ, चलि कोई जाउ। बात नहीं, चलो सब गोटे मिल कऽ आ तब ई पंडित जी के कहबै, ई कोनो बात भेलै? आइ पूजा के दिन में ओतै सबके गंजन कऽ दै के है कन ओकरा। गंजन के पाची पाची तकबै पहिले। टोली बहिनी इंतजार। लस्का केला में बैठा देलक, इंतजारी कर रहल छी। आँय, कल के भैंस के जल खचा के आबै छी आ ओतऽ जाके टीनी टोला पर पूजा कला पूजा रहल छै। करवा रहल, चली ना ओतै तऽ हम बेइज्जती बेइज्जती कर देबै। कथी के रास्ता ने बैठल खूब बेइज्जती करबै बीच लोग के सामने में। बल सरस्वती मैया की जय। सरस्वती माता विद्यादाता। सरस्वती माता विद्यादाता। हंस वाहिनी माता की जय। हंस वाहिनी माता की जय। अरे सरस्वती माता विद्यादाता। सरस्वती माता विद्यादाता। हंस वाली माता की जय। बीना वाली माता की जय। बिना पुस्तक धारणी की जय। सरस्वती माता विद्यादाता। सरस्वती माता विद्यादाता। भऽ गेलै, भऽ गेलै। आब अहाँ सब जाउ, प्रेम से जे है मैया के आरती उतारि दियौ, है ना? आ आरती उतार के जे है प्रसादी जे धिया पुता सबके बांटि देबै, है ना? आब आगे कार्यक्रम शुरू करै छी हम। चलू तऽ कनी कतऽ आबि कऽ पूजा करबै पंडित जी? है, से छै कनिया। छथिन गै मियाँ, गै मियाँ, बुझिए तऽ पंडित जी पूजा करबाबै अरे छथिन। की भेल, की भेल? है जे नहि। इएह करै छी अहाँ? हँ, इएह करै ई चालि अहाँके नीक यऽ? हँ। जा जा, तऽ अहाँके तऽ बैसाख रास्ता मे आयल। इएह तऽ गै मियाँ, गै मियाँ, जे देलकै 1100 तकरा घरे में छोड़ देलक और पूजा नहि करबलियै। हम देली 2200 तऽ हमरा रोडे पर बैठा के आबि गेली। दुनू बेर तऽ हम इंतजार कऽ लै छलहुँ अहाँ। तऽ हिनका बात अहीं लगैतियै, हम अहीं लगैतियै। जे देलक 5000 ओकर पहिले पूजा भऽ गेलै। बड़ आइये, चलाक। तऽ पैसा देले बेसी तब ने हमरा पहिले यौ पूजा पंडित जी, करबै। जाउ। 2 महीना पहिले ने अहाँ गछने छलियै, आँय, तऽ दोसर जे गछि के फेर तऽ पूजा किया करबेलियै? हाँ, और हमरा सही घर बात। हमरा रास्ता पर बैठा देला, अपने चलि एलखिन। हमर बेटा 2 नींद सुति कऽ उठि गेल तब तक रास्ते पर में। आँय, तऽ कोनो आपत्ति नहि रे बेटा, अहाँके सुतल ना 2 नींद, आँय? सुतनाइ जे है सेहत के लेल बढ़िया चीज होइ है। अच्छा। हाँ। तऽ कत में सुति रहतै? आँय, अहाँ कैला गछली जब अहाँके पूजा नहि करबाबै ओकरा तऽ गछबे नहि करती। आइ तऽ मे सरस्वती पूजा छै, आइ जाउ हम सुतै ला। रौदका दिन थोड़ा खत्म भऽ गेलै हँ। आइ देखू, आइ के आब यहाँ के बाद अहीं लग चलै छी हम। अच्छा। हाँ, देखू। ओहिके बाद हिनका लग चलबै। अच्छा, 12 बजे के बाद। अरे सुनू ना, हल्ला बात गुल्ला नहि करैया। करू। अरे पूजा चुप पाठ के आँय, शांति मन जे से होय बेल दियौ। बीत जेतै तकर बाद पूजा कला के की फायदा हेतै? देखो, हे, अरे अभी तक अखनी कोनो दिन चलि नहि गेलै हन। केना नहि दिन चलि गेलै? काय तक नहि करू। आँय, लोक कहै छै कि 12 बजे से पहिले पूजा पाठ कऽ के खत्म कऽ दै के चाही। अरे सरस्वती पूजा के दिन है, भरि गांव में पूजा पाठ करवा रहल हन, एकटा पंडित जी कहाँ कहाँ जेतै? कहाँ है तऽ कहाँ नहि जेतै? चल, अहाँके क्षमता करबै के तऽ नहि गछतौ। हाँ, नहि गछतौ, नहि हम अपन करब, करै नहि दोसर पंडित जी के खोजि ओकरा लेबै। जेना होतै तेना करती अपन। एतऽ गछलियै तऽ करबबै छी ने पूजा? आँय, 13 बजे में यौ। राति में पूजा होइ है, राति में। आँय, देखियौ पूजा केनहार बहुत लोक सब छै का, आ पनीर छै एकटा, एकेटा पनीर 2 4टा गांव के टेकअप करै छै। कतऽ कतऽ पनीर जेतै का? आँय, जब एहन बात छलै अहाँके समय नहि छलै तऽ नहि गछतौ। सही बात ओ तऽ कहै अहाँके छी। मेटल यऽ, अहाँ केना सम्हालबै नहि सम्हालबै? ताहि दुआरे अपन अपन मूर्ति लऽ कऽ आबू, पूजा पाठ ओतै करवा दै छी, एके जगह जे है भऽ जेतै स्वाहा। आब बुझा, आब अपना घर पर जब मूर्ति उठा के एतऽ आनू आ एतऽ पूजा पाठ करू। ई कोन बात भेलै? हम अपना घरे बैठल तऽ अपना घरे ने होतै? रे मैया सरस्वती एके छथिन, अहाँ सब अलग अलग कऽ देलियै हन जे ई हमर छथिन तऽ हमर छथिन, ओ सब बात नहि होइ है। मैया सब एके छथिन का, एक जगह लाबू पूजा पाठ करै छी, बात खत्म भऽ गेलै। सही बात कहै सही बात। हाँ बहिन, की रे बौआ, की करबिही? नहीं नहीं, सही कहै छथिन पंडित जी। अपन आँय, पर सब चचा, कोइ पूजा हाँ। मिलजुल के। की कहलबा हम? आँय, सब गोटा चल ने तऽ एते पूजा कऽ लै छी। अब आने के की जरूरी छै? एते पंडित जी आबे मूर्ति छबे छथिन। हाँ। ओते पूजा कऽ लै छी अपने सब। आब सहिए। अपना ओतऽ के मूर्ति उपासे ओहने रहथिन बिना पूजा पाठ के? चल ने, अगरबत्ती देखा देबै, एतऽ छै जेबै तऽ। हाँ। अच्छा, ठीक छै। आरती सब देखा देबै, भऽ जेतै पूजा की। छै। चल। चलो। नहि, चलू पंडित जी, अहाँ जायब अबै जे छै नहि हम करबाबू एतै। पंडित जी, अहाँ जे नहि एक करबाबू। जगह पूजा पाठ होइ है सेकर मर्यादा, आ तो जगह भेल तकर मर्यादा। आँय, प्रेम से बाजू सरस्वती माता की जय, सरस्वती मैया की जय, हंस बहिनी की जय, बिना पुस्तक धारने की जय। जय हो, जय हो माँ सरस्वती, जय हो, जय हो। दादी कला कला जे जना है मैं आगे एगो गीत उठाई ता। अरे दिया में दिया, दिया में बाती, दिया में दिया दिया में बाती दिया में दिया दिया में बाती दिया में दिया दिया में बाती अली दुआरी मैया सरस्वती अरे दुआरी मैया सरस्वती अली दुआरी मैया सरस्वती अरे दुआरी मैया सरस्वती अरे सभी मिली जुली बारू अगरबत्ती सबे मिली जुली बालू अगरबत्ती सभी मिली जुली बारू अगरबत्ती सबे मिली जुली बालू अगरबत्ती अली दुआरी मैया सरस्वती अरे दुआरी मैया सरस्वती अली दुआरी मैया सरस्वती अरे दुआरी मैया सरस्वती प्रेम से बाजू सरस्वती मैया की जय जय हो सरस्वती मैया जय हो जय हो चलू पूजा पाठ भऽ गेलै आब सब आदमी प्रसादी सबके दऽ दियौ बुझलियै आ मैया के प्रणाम कऽ लियौ अच्छा ठीक छै पंडित जी, ठीक छै ठीक छै हँ हे सरस्वती मैया आ हमरा बेटा के जिंदगी दिह समांग दिह बुद्धि दिह विद्या दिह जय हो सरस्वती देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै आँय केना पूजा पाठ जे करबेलियै हमसे यौ घर घर लोग पूजा शुरू कऽ देलकै हन बुझलियै घर घर पूजा शुरू कऽ देलकै हन आ पंडीजी है एकटा कतऽ कतऽ बेचारा जेतै आँय ताहि दुआरे हम जे एक जगह सब आदमीके बैसा कऽ पूजा पाठ करबा देलियै एनाहिते हेबाक चाही भगवान कोनो बाँटल नहि है सब भगवान एके छथिन।